मिथिला से चारि धाम के यात्रा के दरमियान ई पाग अहाँके जरूर देखाबऽ के भेटत और ई स्टैंड विथ मिथिला चैनल के माध्यम से अहाँ सब गोटा के हम देखायब। और हमरा लागैया जे ई पाग के पहिरने जखन मैथिल अहाँके श्री केदारनाथ धाम, यमुनोत्री, गंगोत्री और श्री बद्रीनाथ धाम दिखाई देता तऽ ओ अहाँके जे छै से गरम कपड़ा जरूर मेंटेन करी। कारण अहाँके बता दी जे एखन फिलहालमे जे छै से बद्रीनाथ धाम और केदारनाथ धाममे जे एखन ठंडा छै ओ बहुत ज्यादा ठंडा छै और ई ठंडा अहाँके बहुत असर कऽ सकैए। तऽ कोशिश करी किछु ऑक्सीजनमे जे सिलेंडर छै ओ पोर्टेबल ऑक्सीजन सिलेंडर ओ अहाँ कैरी करी। दोसर बात जे छै से कर्पूर जरूर अपना साथ लऽ जाइ ताकि अहाँके दिक्कत नहि हुए। जूता फिसलनवला नहि होबाक चाही और जतऽ जेबै ओतऽके लेल अहाँके रजिस्ट्रेशन मैंडेटरी छै। अगर अहाँके रजिस्ट्रेशन नहि अइ, कोविड सर्टिफिकेट नहि अइ तऽ अहाँके भऽ सकैए एहन परेशानी हैत। कोशिश करू जे किछु कैश ज्यादा कैरी करैके ताकि अहाँके हम किछु चीज अहाँके देखाबऽ चाहै छी जे अहाँ सब अपना बैगमे जरूर कैरी करू। ई भऽ गेलै नी कैप घुटनामे लगेबाक लेल। चूँकि एतेक हाइट पर श्री केदारनाथ धाम छथिन जे अहाँके आवश्यकता पड़त एहि चीजके। फर्स्ट एडके लेल किछु मेडिसिन अहूमे छै और चूँकि हमर सबके टीम बहुत पैघ छै ओहिके लेल हमसब जे छै से आओर भी मेडिसिन कैरी कऽ रहल छियै। दोसर चीज ई छै पैरमे लगाबऽके लेल और ई हमसब पूरा टीमके लेल अपन जे छै से लेलियै ताकि हमर सबके टीमके कतहु कोनो तरहके परेशानी नहि होइ। Each and everything we are just going to maintaining कि हँ कतहु दिक्कत नहि होइ। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। ई मिथिला से चारि धाम के यात्रा के सेकेंड वीडियो अछि जे कि हम अखन पोस्ट करब कनी काल में। और अहाँके बता दी आइ छै 11 तारीख और राति के 10:30 बजे मसूरी एक्सप्रेस से हमर सबके जे छै से ट्रेन छै और मॉर्निंग में 4 बजे हमसब हरिद्वार पहुँचबै। और जाय से पहिने जे हमर सबके तैयारी छै ओ ई छै, ई सबटा लगेज छै, इहो लगेज, इहो लगेज, इहो लगेज और एक दूटा बच्चा सब छै। खैर चलू आब हम बताबै छी जे ई जे पूरा टूर के जे बच्चा सब छथि, एहि बच्चा के जे मैनेजर छथि ओ छथि विष्णु जी। ई विष्णु जी जे छथि से ई एहि बच्चा सबके मैनेजर छथिन और ई बच्चा सब जतबा शान्त देखा रहल छथि ओ ततबा शान्त छथि नहि। खैर देखै छियै, देखियौ हे देखियौ ई दुनू जिगरी दोस्त ठीक छै। और एकरा पैर में अहाँ देख सकै छियै जाय से पहिने जे छै से बहुत बढ़िया जेना इलाज केने छै, लेकिन तैयो जे छै से ई एतेक हिम्मतगर छै जकर जवाब नहि। तऽ विष्णु जी अहाँ ई बच्चा सबके केना मैनेज करबै? बच्चों आप लोग का जो मैनेजर है वो है विष्णु मामा जी। हाँ तो विष्णु मामा जी आपसे कुछ इंट्रोडक्शन देंगे, वो कुछ आपको बताएंगे और आपको उनको फॉलो करना है, उनके जवाब देना है, ठीक है? तो विष्णु जी क्या चाहते हैं आप बताइए। हम क्या चाहते हैं वो तो अब जाने के बाद ही पता चलेगा। ठीक, वहाँ ठीक, ठीक। पहुंचेंगे तो। अच्छा अहाँ के जिम्मेदारी भेटल है ई बच्चा सबके सम्हारे के और एतेक सामान छै अहाँ देख सकै छियै एहिमे पूरा भरल छै जूता। जूता अगर हम अहाँके देखा दी तऽ ई जूता छै, सबटा लाइट जरा दै छी। ई पूरा भरल छै बैग जूता से, अहाँ अंदाजा लगा सकै छी तैयारी केहन छै। ठीक छै तऽ विष्णु जी की बच्चा सबके अहाँ किछु इंट्रोडक्शन देबऽ चाहबै, चूँकि अहाँ एते दूर के यात्रा जा रहल छी और बच्चा सब बहुत बड़का एगो चैलेंज छै। बच्चा सबके तऽ सबसँ बड़का तऽ ई छै सामान हराइ तऽ हराइ मगर ई सब नहि हराइ, सबसँ बड़का ई चैलेंज हमरा सबके छै। बच्चा सबके हंसी आबि रहल छै। अहाँ सब किछु कहऽ चाहै छियै? विष्णु मामा कहै छथि नहि, हम कहै छी सवाल पूछै लए। सवाल पूछऽ लए, हँ। तऽ अहाँ सब शुरुआत करै छी। अहाँके नाम की भऽ गेल? ऋषभ। पप्पा के नाम? राजू। राजू की बस राजू? कोन सिनेमा में हेरा फेरी के राजू? राजू कुमार झा। राजू कुमार झा, हाँ। हाँ, हमरा तऽ भेल सिनेमा के। घर कतऽ भऽ गेल? 70 ब्लॉट डी। अच्छा। रानी सुलेमान नगर। ठीक, ठीक, ठीक। अच्छा। अपना सब जा कतऽ रहल छी अखन? केदारनाथ। अच्छा, और अपना सबके संग के के छै? मम्मी, पापा, मौसी, मामा, दोस्त, भाई। अच्छा, ई तोहर दोस्त छौ? आंटी, अंकल। ई तोहर दोस्त छौ? नानी, नाना बाबा। अच्छा, मतलब एते आदमी सब जाइ छी, है ना? अच्छा, ई अहाँके दोस्त छथि? अच्छा, कनी हाथ मिला दियौ। ये दोस्ती नहीं ये तोड़ेंगे। नहीं तोड़ेंगे। टूटेगा भी तभी साथ में तोड़ेंगे। क्या? टूटेगा भी तभी साथ नहीं छोड़ेंगे। टूटेगा भी तब भी साथ नहीं छोड़ेंगे। अच्छा अच्छा, ई ई बच्चा समाज से अलग छै की नहि? एकरो हंसी देख सकै छियै। अहूँ जाइ छियै? मजा एतै ने? अच्छा, और अहाँ सब ध्यान राखब एकटा चीज, सब बच्चा ध्यान राखब। और आयुषी नहि एतै एखन के देखै छियै, बाकी मेंबर सब सेहो रेडी भऽ रहल छथि। खैर चलू, ई सबटा सामान अछि और ई एतबा सामान नहि छै, एहन एहन दू जगह पर और छै। हाँ, तऽ अहाँके मोबाइल नंबर याद यऽ ने पप्पा मम्मी के? अहाँ देख सकै छियै बच्चा सबके शैतानी देख सकै छियै, दाँत टूटल छै लेकिन तैयो बैग पर सुतल छै। हाँ, और पूरी तरहसँ एकटा और बात अहाँ सबके बता दी, जखन कखनो चारि धाम यात्रा करी तऽ किछु विशेष चीजके ध्यान अवश्य राखी, जेनाकि रजिस्ट्रेशन करबा लिअ, जेनाकि मेडिसिन जेकि बेसिक एडमे आबै छै, फर्स्ट एडमे आबै छै, ओ अहाँ मेडिसिन कैरी करू। एहि तरहके जे छै से किछु किछु प्लास्टिक कैरी करू। दोसर चीज, हालाँकि ई हमर बैग अछि, ई पूरा ट्रिपके मैनेजिंगके भार हमरा भेटल अछि और एहिमे अहाँ देख सकै छी तमाम सारा चीजके हम जे छै से हैंडल कऽ रहल छी। किछु कागजात छै एहिमे, टैबलेट से हम एकटा रखने छी, टैबलेट खायवला नहि है ना, चलाने वाला टैबलेट। तऽ चारि धामके यात्रा जखन करी ने तऽ कोशिश करी जे सबटा चीजके। अच्छा, हम एकटा ने खास चीज देखाबी अहाँके, और ई खास चीज हम अहाँके देखाबऽ चाहै छी जे हम ने जे एहि ट्रिप छै, एहि ट्रिपके अन्तर्गत ई पाग जे छै सेहो हम अहाँके लऽ जा रहल छी। तऽ टोपीके हटा दिअ और ई पागके अगर हम लगाबी, मिथिलासँ चारि धामके यात्राके दरमियान ई पाग अहाँके जरूर देखाबऽके भेटत और ई स्टैंड विथ मिथिला चैनलके माध्यमसँ अहाँ सबगोटाके हम देखायब। और हमरा लागैए जे ई पागके पहिरने जखन मैथिल अहाँके श्री केदारनाथ धाम, यमुनोत्री, गंगोत्री और श्री बद्रीनाथ धाम दिखाई देता तऽ ओ जे छै से अमेजिंग। देख सकै छी बच्चा सबके शैतानी, एकर सबके जवाब नहि छै। अमेजिंग बच्चा सब छै, एतेक शान्त छै, ताहि दुआरे भार एकरा सबके जे छै से विष्णुके देल गेलैए जे ई अपन ई बच्चा सबके टेकल करतै। तऽ चलू ठीक छै। और ई हमर सेकेंड वीडियो अछि और सेकेंड वीडियो जे श्री केदारनाथ धामके अछि ओ हम अहाँके देखा दी। ई अहाँके हम किछु चीज अहाँके देखाबऽ चाहै छी जे अहाँ सब अपना बैगमे जरूर कैरी करू। ई भऽ गेलै नी कैप, घुटनामे लगेबाक लेल। चूँकि एतेक हाइट पर श्री केदारनाथ धाम छथिन जे अहाँके आवश्यकता पड़त एहि चीजके। फर्स्ट एडके लेल किछु मेडिसिन अहूमे छै और चूँकि हमर सबके टीम बहुत पैघ छै ओहिके लेल हमसब जे छै से आओर भी मेडिसिन कैरी कऽ रहल छियै। दोसर चीज ई छै पैरमे लगाबऽके लेल और ई हमसब पूरा टीमके लेल अपन जे छै से लेलियै ताकि हमर सबके टीमके कतहु कोनो तरहके परेशानी नहि होइ। Each and everything we are just going to maintaining कि हँ कतहु दिक्कत नहि होइ। और ई हमर माइक भऽ गेल, अहाँके जरूर स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखायब। और तमाम सारा चीज छै। ई फाइल भऽ गेलै जाहिमे कि हम किछु जरूरी कागज से रखने छी। बाकी ई हमर सेल्फी स्टिक भऽ गेल। चलू ठीक छै, एहन तरहके अहाँके बहुत सारा चीज छै जे हम कैरी कऽ रहल छी अपन बैगमे। तऽ हमरा लागैए जे अहूँ सब एहि चीजके जरूर ध्यान राखब। मिथिलाके अन्तर्गत मैथिल जखन कखनो जाथि श्री केदारनाथ धाम तऽ हुनका एहि चीजके ध्यान रखनाइ बहुत जरूरी छै जे कमसँ कम ओ जे छै से अहाँके फर्स्ट एडके चीज कैरी करथि, ओ अहाँके जे छै से गरम कपड़ा जरूर मेंटेन करी। कारण अहाँके बता दी जे एखन फिलहालमे जे छै से बद्रीनाथ धाम आओर केदारनाथ धाममे जे एखन ठण्डा छै ओ बहुत ज्यादा ठण्डा छै और ई ठण्डा अहाँके बहुत असर कऽ सकैए। ताहि दुआरे जखन कखनो अगर बच्चाके साथमे लऽ जाइ तऽ कोशिश करी किछु ऑक्सीजनमे जे सिलेण्डर छै ओ पोर्टेबल ऑक्सीजन सिलेण्डर ओ अहाँ कैरी करी। दोसर बात जे छै से कर्पूर जरूर अपना साथ लऽ जाइ ताकि अहाँके दिक्कत नहि हुए। जूता फिसलनवला नहि होबाक चाही और जतऽ जेबै ओतऽके लेल अहाँके रजिस्ट्रेशन मैंडेटरी छै। अगर अहाँके रजिस्ट्रेशन नहि अइ, कोविड सर्टिफिकेट नहि अइ तऽ अहाँके भऽ सकैए एहन परेशानी हैत। कोशिश करू जे किछु कैश ज्यादा कैरी करैके ताकि अहाँके कोनो दिक्कत नहि हुए। और हमरा उम्मीद अछि जे किछु परेशानी हमरा लागत ओ हम अहाँके जरूर बतायब। हमर सबके पर्सनल व्हीकल अइ जेकि हमसब श्री हरिद्वारसँ हमसब ओ बससँ जायब, ट्रैवलर टेम्पो बस जे आबै छै ओहि बससँ जायब। आओर पहिल स्पॉट रहतै हमर सबके यमुनोत्री। तऽ यमुनोत्रीसँ पहिने बारकोटमे हमसब रुकबै आओर बारकोटसँ जे छै से अगला दिनके यमुनोत्री दर्शनके सफर करबै। तऽ चलू ई अहाँके हम स्टेशन जायसँ पहिनेके वीडियो अहाँके देखेलहुँ हेँ। एहने किछु माहौल छै, ओ 3टा फैमिलीसँ जा रहल छथिन सबगोटा। तऽ कहीं ना कहीं अहाँके सामान एतेक ज्यादा भऽ गेल छै, हमसब परेशान छी। और महादेव के आशीर्वाद रहलनि तऽ सबटा चीज बढ़िआँ रहतै। धन्यवाद, जय हिंद, नमस्कार।